अरे बाहल मौगी जनमेल बेटा नसीब मला के मिलै छै। अरे बाहल मौगी जनमेल बेटा, अरे नसीब वाला के मिलै छै। अरे अरिया के अरिया भात मौगी भोरे भोरे गिलै छै। अरिया के अरिया बसिया भात मौगी भोरे भोरे गिलै छै। दादा ओ दादा ओ, हमरा कुलकुला किन दे ना। सरवा कहीं के। आय, दादा दादा तुम काहे बोलता है रे? दादा का बोलता? मारै छी बच्चा के। पप्पा बोलो हमको, पप्पा। मम्मी। हाँ बेटा। ये बोलता है पापा बोले के लिए। हाँ बौआ, ई बाबू हो तोहर, बाबू कहिया नहीं से। हाँ। ये गया अगला बाबू, बाबू ऊ चले छे। अरे ऊ अरे। दूसरा छलै, ई तीसरा है। तनी तोहर बाबू भेलो ने, अपना से बियाह के ना। वो बाबू नहीं है यार, अब हम हुए बाबू। यानी कि मैं गया। हाँ। तीन तीन गो बाबू भो गेले हमरा त। एगो ओकरा सबके बिसरि जाबी, यहाँ तोहर बाबू एकेटा। ए, ये बाबू बेला इते छला बाबू। हाँ। अरे हम वर्तमान में बाबू हुए तुम्हारा, वर्तमान में। ओ तेतल बाबू, तेतल। हाँ। नहीं। अब जे पीछे तुमको था वो पापा और डैडी, वो सब खत्म हो गया। बुझा कि नहीं बुझा? अब जे डैडी है वो हम हुए। देखिए कैसा है आपका बेटा है, हाँ? बच्चा है ना। कुर्ता में नाक पोछ लिया, एना में केना होगा? आँय? आइए। दादा ओ। अहाँ जे हमरा से शादी के लिए तऽ अहाँके घर के लोग सब नहीं बोलत? अरे क्या बोलेगा, क्या बोलेगा? आँय? वो हमको देख रेख करता है, भिन्न होके खाते हैं, एक को बेर उलट के नहीं देखने आता है कि बुढ़वा क्या खाया क्या पिया। आखिर जो है दाले भात खासे नहीं होता है, कम से कम जो है बहु सुखो चाहिए। आ तै दुआरे बहु खातिर हमको जो है हमको दूसरा बहु करना पड़ा, बहु खातिर। देखिए कैसा लुच्चा है आपका बेटा है, देखते हैं कखनो नाक नोचता है, कखनो कान ओना नोचता नहीं है। पढ़ा ना। ओ बदमाशी नहीं करो, बदमाशी। देखी देखी देखी, जाओ जाओ जाओ। हाँ, बच्चा है देना गोदी पर, गोर दुखा देते। देख नहीं रहे हैं कि थूक जो है लगा के आ कुर्ता में पोछ दे रहा है। आय, चल। दाय के दाय, 2 दिन से बुढ़वा के नहि देखै छै, 2 दिन से नहि पता भेल छै अंगना में, यानी कि भीनो खाइ छलै तऽ फेर तऽ रहै छलै ना बुढ़वा अंगना घर में, नजर के सामने में तऽ रहै छलै हन, लेकिन 2 दिन से गायब जे भेलै तऽ हमरा अंगना में नीको नहि लगै है। आखिर गेलै तऽ गेलै कतऽ, 2 दिन से पता है नहीं। बुढ़वा चुपे चुपे निकलल छै, कहाँ कतऽ गेलै नहि गेलै, कनि कम से कम कहियो के तऽ केकरो ने झगड़ा झाँटी घर में होइ छै, लेकिन हाँ एना नहि होइ छै। भीना भीना वाला कहियो नहि सुनलियै हाँ जे हाँ दुनू प्राणी में अलग अलग चूल्हा चौकी होइ छै, लेकिन खैर कहियो देलकै तऽ आओ। ठीके छै। आओ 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 आओ, ये है घर दुआर भेलै बौआ, उतर रे। दादा वही बोला तोहर। ई केकरा लके यहाँ बुढ़ौरा? दादा किया कहै छी रौ, बाबू हौ तोहर। ओ, बाबू ओ चल गोला। हाँ, ई हमर घर भेलै। अरे तोरी बहिनी, ई केतबा दाम हो गे? अरे बा, हम लोग से छोड़ दे मौकी। अरे बा, देखी दे मैं, देखी दे। लंगे आयल छै। पुतहु है होते हैं। उसके पास से हट के रहो, हट के रहो, हट के रहो। मैं इसको देखना नहीं चाहता हूँ। ये दोनों के है बुढ़ौरा? के है? आय, ई हमर बहू भेलै, ई हमर बेटा भेलै। हाँ? हाँ। ई कहबै बेटा? हाँ। हम के छियै तोहर? अब तू भऽ गेलियै घर के, घर के नौरानी, नौकरानी। हाँ। नौकरानी? माने हम घर के नौकरानी आ उ छौरी के कतरा से छौरा के जलवाय कैलिया? हाय तोरा सियाना छलो हां। है, तू बुढ़वा से बियाह ए, कैले हां। हमारे में दूदू को बियाह के नहीं चले, दूदू को बाबू चले और दुनू बाबू के छोड़ देलकै, ई तेतल बाबू से बियाह कऽ लेलकै। हाँ। के दाय, माने दू गो से भेल छलै, तीसरा भऽ गेलै। हाँ। हम के खेलरिये भेलै, माने एते बूढ़ आ केना कऽ लेलकै बियाह करा? तीसरा से भेलियै बेचारी के हम, तीसरा से। हाय, ए, ए। दिमाग तोर खसाई गेल, बाजार खसला। अरे तुली ने आलू खा ले गए, आलू निकाल के दिमाग आलू खा। तुम्हारा घर आ गया है। डार्लिंग डार्लिंग। हाँ डर। अरे उसको, अरे उसको घर में मत टपो। आलू के बे। हम भीन भीन और खाते हैं, मेरा घर ही हुआ, उसका घर हुआ उधर, घर में मत जाना। बाबू बाबू चला कर छियै ये हमर बाबू है ए तोहर बाप कहाँ से भऽ जेतौ तू हमर सिया है ये तो कहाँ छै। से हाँ कहाँ से हम तोहर से छियौ का अच्छा। आँय? हम्म? ओकरा जहाँ से लेली तहाँ दो आई न त जे ने से कह दो बजर खसवा टटीरा करी फुट्टा कहीं के तोरे चलते हम बहु अरेंज कर लेलियन दोसर तोरे चलते हम बहु काम नहीं आँय? देतौ काम नहीं हेतौ बहु आइ तक हमरा जे है बहु सुख ठीक से नहीं भेटल तोरा लायक का आँय? हाय ओन्ने कहाँ जाओ हमर घर वाला छी हमर घर छी एगो बक्सो रे जुड़ल छलै जे नीक नहीं तारे अरे जाना है केहन छला तो तुम जाओ बचिया केना जे हम कतऽ जाब तुम जाओ हम कतऽ जेबै ई कहाँ जाएगा ई कहाँ जाएगा ई जेतै तऽ जेतै हमरा घर से हम हियाँ रहबै हमर घर से जाओ सुनू ना जेतै ने तऽ की ये हमर हमरा ननका गोर बाबू हाथ के मारा गोल छै नाम नाम बिस्तर पर ननका बैठे। बाबू के गोल छै हाय, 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 चुप रे चुप चुप हाय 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 ई बुधिया मगी हमरा बाबू ले यहाँ से क्या कर रही है हमरा बेटा के किया है उन निकाल भागो निकाल ले ले बाबू बुधिया मगी बाबू ले सब कहूँ खाइए ना नहीं जाएगा कहूँ नहीं जाएगा कहूँ नहीं जाएगा देखी ना केना आए बैठो मोटकी बाबू बैठो बाप रे बाप बाप रे आज से तुम जो है इसी घर में रहना इसी चौकी पर सुतना हम की कहै छै पहिले ने सुन ओकरा दऽ अबही कि नहि दऽ अबही आ नहि दऽ अबही तऽ आगे हम बढ़बो कतौ नहीं जाए वाला छियै कथी के आगे बढ़बो और दिन से के सुखे नहीं आय सुख गे तू आय हमरा सुख बुझबे ने केली बहुत हम तोरा केना बुझबो से कत्ता जे हमर त कपार फूटल छल कि तोरा भुटिया सन के मौगी सन बियाह हमर शादी भऽ गेल। नसीब जरे छल जे बुढ़वा से कऽ देलकै हमरा हमरा त पहिले पहिले करे के चाही विवाह शादी दोसर पहिले है करे के चाही ए हमरा बेटा के मारबो नहीं हम मारे ये देखिए ए अनजान अनजान नहीं कहबे ना तभी फेंक देबो हमरा धिया पुता के एक बेर मारेगा तो देख लेगा अब हमर घर भेलै ई हाँ तो सिया वाला घर हो हां हमर स्याह है हमर घर नहीं छी। मानबी तो जाय छम समाज के बोला के के? लाए ला अरे समाज के बुला के लाओ सरपंच के बुला के लाओ मुखिया के बुलाओ उठो नहीं चलेगा यहाँ सब चलता है केना नहीं चलता देखी अतः कागज पत्तर के साथ जो है लव मैरिज किए हैं कागज पत्तर के अच्छा साथ सब घुसैर जेता जा छे बोला के लाबना तकरा दया हाथ चुपचाप एकरा दया हाथ नहीं के? तो बोला के लाबे ला जाय छियै तोरा कहे से तोरा कहे से नेता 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 तू ले अरे उसको छोड़ो उसको छोड़ो तुम छोड़ दो उसको जहाँ जाना है तहाँ जाने दो हाँ ठीक है तो हम जा छे बोला के लाबे ला रुक जो रुक बजा खस कहाँ की तुम से हाँ पे कते गेलै बुधिया मौगी अरे कहीं गया उसे मतलब नहीं है मतलब हमसे है तुमको ओ चला छे चला ने गोल में गोल में चला ना बउआ चल चलो घर में जाओ आराम करो घर में चला ने तू ना चल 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 चलो तुम कहता है तो चलो घर में आराम करते हैं ऐसे भी आए हैं चल करके थके हुए हैं चलू सरपंच फैसला हमरा कह देब हम तऽ अरे सब हम चुनमुनिया देवी अहाँ चिंता नहि करू अरे हम जे छै शपथ ग्रहण करे घर में तऽ कहलियै कि हम अपना जे छै गांव घर के अच्छा से रखवाले करबै अब कोई औरत पर महिला पर जे अगर एहि तरह के दिक्कत होतै तऽ हम छोड़े वाला चार हम सब तो चुप बैठे वाला छियै केहन मौगी छै कहू तऽ एते गोटा बेटा तऽ कानि रहल है ना अपने जे छै घर में कहै नहि छै छी अरे बेशर्मा बेशर्मी है अरे ये उम्र में आके गलती करते तो जुआन सब की करते बूढ़ा हो के ई गलती इहो बात करे है तो। सरपंच जी ई सब गांव समाज में जे एहि तरह के ड्रामा लीला करै छै रास लीला तऽ एहिसे जे छै समाज पर की पड़तै आँय कहथिन तऽ कोई विवाह शादी अपना बेटी के आते करतै एहि गांव में एकदम से नहीं शर्म करते के बात छै कोना करते बात खत्म करू अंदर से बाहर निकालू खींच के लाओ गाड़ी सही खींच के बात कह बाहर रहल चुनमुनिया देवी निकालू दुनू ए के गरबा बाहर। गरबा अरे ओ तोरी के देखियो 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 बेशर्मा बेशर्मी के बेशर्मी केना के भी चिपकल है हद पार केन छै बेशर्मा के भी हद पार अरे केन छै। निकालू ना तेरे प्यासा सा बदन लगै छै जेना कि अरे निकालथिन या हाय हाय केहन बेशर्मा बेशर्मी छी दुनू आ ओहि उम्र में शरम करू शरम करू हाय की शर्म करे हम की शर्म करे पहले बाहर आओ बाहर फैसला हमरा कर बाप के बात बाहर मानते हैं बाहर आओ आय ये भुटिया बाप के नीचे हद और पार इसको कऽ जो देलकै। दिल कहू तऽ भाई ने मानते हैं बाहर आओ इधर। हाय बाबू हाँ बाबा क्या हुआ क्या हुआ तुमको कोई मारा मगी माला बाबू दिल्ली करे पर चलता ओ घड़ा जी का शर्म लिहाज छन सबटा के घोर के पी गेलखिन बेशर्मी के हद पार कऽ गेलखिन आँय एहि तरह के लीला छिट्ठा करै छथिन हिनका पर शोभो दै छन ए, आधा बस तमीज में से बाजिए, तमीज से बाजिए यहाँ। आँय, हिनका पत्नी मरि गेल छलनि हन जे दोसर बियाह कऽ लेलखिन हन कहथिन तऽ आइए साक्षात चुनमुनिया देवी छथिन आ ताहि पर जे छै अहाँ दोसर विवाह कऽ लेलियै कते सभा दै छथिन हमको ये भुटिया बो पर जो है सुख नहीं होता था। ओहो पति पत्नी के बीच में क्या होता है, हैं? पत्नी का मतलब क्या होता है, ये भुटिया से हम कुछो नहीं पूछा। एते साल रहलिए कथिला अहाँ? यहाँ कहि देथिन ना। एते साल रहलिए कथिला यौ? मतलब जहिया आब विवाह लोग पट्टा, शादी हाँ। केलखिन ताहि दिन में कहथिन कि हम ई भुटिया मौगी से नहीं विवाह करब आ जहन जे छै आधा बयस आधा उम्र बिता लेलखिन हिनका साथ तहन जे छै कहै छै जे चचरी पर कचरी खोजि रहली हन। ई धोखा से बुझिए कि गला में ढोल हमको बना गया। आय? अभी बेचारी जो है हमको मिली है। छै बूढ़ में आ उ बेशर्मी के हन लगा सही बात कहि रहल रहलियै। दिया से छोट छोट से करै अरे अहाँ के कम से कम कुछ तऽ शर्म लिहाज करू उम्र के आँय अरे कहाँ अहाँ छी आ कहाँ उ छै कहू तऽ हुनका सामने में अहाँ बेटी के उम्र के लागि रहली हन अहाँ के कनिको दिमाग नहीं है कि एते बड़का बेटा छै अरे अरे कोई तरह कन्या के अनठल- कन्या अरे अपन शौक के लिए ना बच्चा के अथी भविष्य से खिलवाड़ सही बात करे कहि रहल बच्चा के छी, भविष्य सरपंच नहीं बाबू। खराब कर बच्चा के भविष्य बना दिले बच्चा के हट! पापा मिल गए भविष्य बना देले। हाँ। बुढ़वा को लड़की दिन साहब बच्चा को अरे पप्पा एतबे मिल गया। बनाबे के छै ना तऽ जकर बेटा छलै ओकरा लग जाके दुख सुख गमा के रहती ना कि बूढ़ बुढ़वा से विवाह कऽ के सुख हमरा दीदी को पापा पहले छे ई तेतल पापा है। अरे तोरी बहिनी बुझा बुझा दू दू गो पापा पहले से तेतर हम है। तेसर बाबू हुए इसका। तहन तेसर तऽ बाबू। हमरा लागै है कि सी नंबर के फ्रॉड औरत छै। अरे खेलरी है सत देखिए, खेलरी तीन सात नंबर घाट के फ्रॉड पानी औरत। पीने है ई। अरे सात घाट के खेलरी पानी। रहे चाहे सत खेलरी रहे लेकिन बहू है ना मेरा, अब ये मेरा जिंदगी साथ निभाएगा। ओए इतना जे रखबे तो समाज से बात ही बाहर फेंको बाहर सबके। सही बात हाथ कह पैर रहा मार है दे। बाबू। आके समाज में रहना नहीं है ये ये। आपके जमीन पर आने के लिए हम जाएंगे, आपके जमीन पर। जन जुर्माना दियो 50,000 रुपया। हाँ अपना समाज में तीजा रहे पर के रहेंगे हम। अरे जमीन में नहीं छियै तै के मतलब कि यहाँ गांव के कायदा कानून नहीं करबाय, जे मन होत से करबाय। आ यहाँ करबे त काल्हि ओकर दोसरो करते तेसरो करते, समाज के वैल्यू की रहलै तहन? बड़ बुजुर्ग एक से गलती करते थे, आजकल के धिया पुता सीखते कि नहीं सीखते? काल के दिन में मैं भूखे मर रहा था तो कोई पूछने के लिए आया जब बुढ़वा भूखे हाँ है। समाज के बीच में गेलियै गेलियै समाज के बीच में। भूख भेलै अलग चीज, अगर भूख छै त अहाँ जेबै समाज लग कि हमरा त तू किया नहीं देती, लेकिन समाज एहि तऽ तरह मदद के करबे जे छै, करै छै हर एहि चीज तरह में। के अहाँ शिक्षा के लिए नहीं, बिल्कुल शोभा नहीं दैया ढोरा हम बाबू। कोई भुटिया पसंद नहीं है, इसलिए हम मोटकी से करके आए हैं। मोटकी आज बड़ हमको पसंद बहुत पड़लै सुख हन। जगह बनिया जका। अरे हाँ। आब उ आधा उम्र में कत्ता जेतै, हिनका कनियो विचार होइ छन? अरे रहेगी इसी घर में, खाना बना के मेरा बहू के देगी, नौकरानी बन के रहेगी। ई केले झोराई का घर यही है। के छी कौन अपने? है? कौन है? हाँ यहाँ है झोरा जी, देखियो है। तो छलका पापा चले ले, तो छलका पापा चले ले। हट कर। अरे तोरी के देखियो कन्या हे तो सरका एक से मिनट, एक मिनट रुक। कहली कि अहाँ के भेल ये? अरे ई हमर बच्चा भेले ना, हमर बेटा भेले। ई हमर तो छलका पापा है। अहाँके बच्चा तऽ ई हमर कन्या हट कर भेले। रह ना ओकरा से केना मार के घर में से भगल रह दुनू देखिए कोई के। रिश्ता खत्म हो गया आपसे, बुझा समझे कि नहीं? अब वो मेरा बेटा हुआ, मेरी पत्नी हुई। अरे ऐसे कैसे रिश्ता खत्म हो गया? 7 फेरा लिए हुए थे, इसको जन्माने में हमको ठौना फूट गया। हाँ? कैसे रिश्ता खत्म हो जाएगा? अहाँके कहली एहि जवान में का के छोड़ के बुढ़वा में कथी मिलल अहाँके? आ वैसे भी दोसरा के घर उजाड़ि रहली है, शर्म नाम के चीज नहीं है। औरत के नाम पर कलंक छी की? जौनका पर सुख नहीं होए ओते सुख बुढ़वा पर होए, समझलिए? अरे जौनका हाँ। नाम के लिए है। अहाँ सबटा सब बुढ़वा औरत फिर जे छै मामला ना, के देंगे। की करै छै एहि तरह के घटना, एगो औरत भोगै छै सब। बेटा हाँ पापा चलो अब अपना घर चलते हैं। हाँ चले ना। हाँ हाँ चल, चलो। मम्मी को बोलो। अरे बेटे के की अहाँ कनियो के ल जाओ, हम चल। सब एकरा एतऽ नहीं रहे देबै। अरे हर किस नहीं होने देंगे ऐसी बात, मैं ऐसी बात नहीं होने देंगे। केना मैं नहीं होने 25,000 देबै? रुपया दे के लाया है इसको, 25,000 रुपया। रुपया लिए तो रुपया आप ले लीजिए, समझे ना? हाँ। ये मेरा बीबी है। आए चलो, झगड़ा लड़ाई किसमें नहीं होता है, पति डार्लिंग, पत्नी क्या में सब कर में रही होता है है? लड़ाई वहाँ झगड़ा। के घर में जहाँ रोज रोज दारू तारी पी कर ड्रामा कर घर में मारे पीट के हमरा सब निकाल चला पापा चला। नहीं देना निकाले अरे क्या करे, अब दारू तारी नहीं पियेंगे, समझ गई? ये अब तुमको मुर्गा खुश देते रखेंगे। खाए ले मुर्गा। ना मुर्गा देबक ना? अरे मुर्गा देंगे। ए गोरका मर्दबा के झांसा में मत आना, बुढ़वा के धो के रहो, सुख देगा तुमको, बुझे कि नहीं? हट कर उधर और अपने घर ला दे छै एते जुआन है यानी मना दारू शराब छोड़ दे का वहां पर ले रहा। देख ले केहन मन भेल मुंह देखी ई केहन बात कर रहे हैं आप केहन बात कर अच्छा रहे हैं बात कहै छी हम ई बुढ़वा के जोरे जे हम अहाँ कखनो मरि जेबै जे कोई पता नहीं हमर चलो ना चलो डार्लिंग ले अरे चलो दे मुझे मुझे अरे पापा देखा केतवा के मुगी है केतवा के मुगी ए कन्ना हम ले एते आए हम लोग से छोटे चलो ना बौआ, हे हे ए ए 25,000 वाली हे बाप के आई हुआ 25,000 वाली आ देख लेलियै अरे आइ के दुनिया अपना अपना स्वार्थ के लिए मरि रहले हन अहाँ सब पैसा ठकि लेलक आ विवाह कऽ लेलक आ एकर घर वाला अयलै तऽ चलि गेलै उ नहि भेलै उ काल्हि होके जे छै उ अहाँके छोड़ि कऽ तेसरो चौथा कऽ तऽ ओकर तऽ पेशा भऽ गेलै चलते कहै छी कि जकरा साथ जे छै सात फेरा लेलियै सातो वचन निभेलियै ओकरा साथे जिनगी जिनगी जे छै आधा उमर बीत गेलनि हिनकर आधा उमर छनि खुशी खुशी बिताबथिन अरे आई उम्र में सीताराम सीताराम सही करू बात कह रहल एने के ना आ एहन चाल चलन ना तऽ नरको में बास नहीं हैत ठीक कहलियै है ना ठीक कनिया ठीक नरको है में नहीं से हैत जानै बास छथिन गांव समाज पर पड़ै छै से जानै छथिन आँय आइ ई के सब बारे बात में काम केलहुँ नहि हमरा करथिन। अपने आप पर पछतावा भऽ रहल हन पछतावा भऽ रहल हन का समझदार कियाकि आदमी के कोनो ना चीज समझ वाला उमरे काम पर करै। नीक लगै है आ तहनो बुझते हुए जे छै ई अथी बन गेलखिन आखिरी जे राम आ सतनाम करे के उमर में जे एहन काज करबै चुनमुनिया देवी आब जे भी भेलै समझा देलियै हन आब जे छै ढोराइ जी एहन काम नहि करथिन बुझलखिन अगर कोइ तरहके फेर बात हेतै एना तऽ आब करतै नहि तऽ हमसब छी ने गाँवसँ निकालि देल जेतै अगर जे फेर ओ मौगी एलै नहीं नहीं आब नहीं कर करबै आब नहीं करबै आब जहिना अहाँ सब कहलियन तहिना हम करबै आ इएह बहु पर रहबै हँ तऽ जाथिन आ राम राम जपथिन ठीक है चलै छी ठीक है, आरामसँ जाउ। जाउ जाउ। चुनमुनिया देवी खुशी खुशी अपन जीवन बिताउ ठीक ठीक बाप रे कहू तऽ माफ कऽ देब हमरा माफ कऽ देब जे केलहुँ से केलहुँ आब जे है एहन काज हम दोबारा नहि करब जे अहाँके छोड़ि कऽ दोसरा मौगी लेबै घरमे बताइए ना कहाँ रहलो तो रहती को तब ना बुझतियो जाउ उएह ने कहलियै कि बाजारके मौगी बाजारे नहाइत रहै है एलै आ छुटही लऽ कऽ चलि गेलै आ तक तक मुँह तकते रहि गेली ओते ताकत रहलो हम तो देखलियै दर्शक बंधु अपने सब देखलियै आइ यौ सरकार कोनो चीज जे उमरे पर नीक लगै है आ बुझियौ बुढ़ारीमे चाहलियै घेबढारी करबै तऽ मैच करतै ई बात नीक लगतिकै गाँव समाजके लोक ठीक कहतिकै ताहि दुआरे कोनो चीज उमरे पर ठीक लगै है आ उमरे पर कयल जाइ है का बुझली तैँ दुआरे कहै छी अपने सबके कि जे गलती हम केलहुँ से गलती अपने सब नहि करब जकरासँ विवाह केलियै ओकरे धऽ कऽ रहू आ 10 गो पर जे दिमाग दौड़ेबै तऽ एनाहिते खत्ता खायब जेना हम खेलहुँ हन।